लेग देखियौ, ई 300 ग्राम के लेगे हेतै। लोक जीबै लेल खाइ छै, हमसब खाइ लेल जीबै छी। हाँ, आब देखियौ चिकन मसाला सब पड़ि गेल, आब एल हन कलर। देखियौ आबि गेलै चिकन। देखै छलियै एक पीस सब टूटऽ लगलै, बेसी सीज गेल छलैए। हम नवीन चौरसिया, समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। तऽ एखन आयल छी मधुबनी, बुझलियै, मधुबनी आओर दरभंगाके सीमा पर छी, रैयाम गाँवके बगलमे। आओर जे एतऽ जे छै से अहाँके चिकन बना रहल छी डेरा पर, आओर करीब 2 के जी चिकन आयल छै, बुझलियै। आओर देखियौ चिकनके तैयारी भऽ रहल है। अमन भाई अपन देखै छियै प्याजके कटिंग कऽ रहल छथिन। देखियौ कते के जी की प्याज पड़तै 2 किलोमे? 1.5 किलो तऽ पड़बे करतै। और देखियौ पूरा मैथिलीमे अहाँके देखबै छी केना चिकन बनतै पूरा देसी तरीका से। और बनल रहू वीडियो में, बहुत मजा आयत देखे में। 2 किलो चिकन मतलब मीट मीट ऐसे कह दी ना। हाँ, तो पूरा मीट है 2 के जी चिकन। वाला नहीं है। हाँ। ताहिमे 1.5 किलो प्याज। ठीक छै, तऽ बनल रहू ब्लॉग पर, बहुत मजा आयत देखे में अहाँ सबके। ठीक छै, देखियौ अपन चिकन साफ भऽ रहल छै। डेरा पर बर्तन के अभाव है, बाल्टीने में भऽ रहल छै। 2 के जी चिकन है, पूरा फ्रेश चिकन। लेग देखियौ, ई 300 ग्राम के लेगे हेतै। ठीक के लेगे, ठीक है। आ फ्रेश कट मिले है 2 किलो के। देखियौ चिकन के, देखियौ ओहिमे अदरक लहसुन और प्याज के देखियौ पेस्ट चलि गेल, तकरा बाद प्याज गेल। और देखिए पहले भुनेते अच्छा अच्छा सही, तब तक जब तक ई भुनाय तब तक चलू चिकन धो लै छी। आ देखियौ आब चिकन पड़ि गेलै, लोहिया फुल भऽ गेल 2 के जी चिकन में। खाय वाला छै खाली 3 आदमी और 2 के जी चिकन है। एगो के छोड़ के 2 राक्षसे छै तऽ। हम नहीं। हाँ। दुनू आदमी। लोक जीबै लेल खाइ छै, हमसब खाइ लेल जीबै छी। दुनिया में की होइए यार, कखन केकर मौत आबि जेतै भाई, सेकंड नहि लगै छै मरे में। आइ एगो वीडियो देखलियै, सीसीटीवी कैमरा लगबै छलैए। ई जे केओ कहि दिया कि हमर कॉपी केलक हेन, ई केकरो कॉपी नहि छै, ई हमर बच्चे से छै। ई लोक खाइ छै जीबै लेल, हम खाइ छियै, हम जीबै छियै खाइ के। हाँ। जते हमसब पैसा उड़ा दै छियै मटन मछली में, ओकरा सबके महीना के घर के राशनो नहि हेतै। और बनल रहू वीडियो में, देखबै छी अहाँ सबके। देखियौ आब जे छै से बीच बीच में चलायल जेतै चिकन के। और चिकन के पीसेस देख लियौ कते बड़का बड़का पीसेस है। ई होटल वाला सब जिंदगियो में नहि दऽ सकैया। देखियौ अहाँ सबके नजदीक से देखबै छी चिकन। एगो लेग उठेबो तऽ देखू कते हैवी लेग है। देखियौ कते पातर चितर आदमी के एगो लेग से पेट भरि जेतै। दुकान वाला सब लग एहन लेग रहै छै। हाँ, एहन लेग रहै दुकान वाला सब, एहन लेग देत। हमसब हैवी चिकन कटबेलियै। पूरा लोहिया में खाली लेगे टा देखा रहल है, 2 जे हैवी लेगे। देखियौ आब अहाँ हमरे गाड़ी से चिकन बनि रहल छै, एकदम खोल रहल है। और अभी तक मसाला नहीं पड़लै है, मसाला पड़तै पानी चढ़ला के बाद। अमन झा के कथन है। हाँ, आब देखियौ चिकन मसाला सब पड़ि गेल, आब एल हन कलर। देखियौ आबि रहल है खुशबू एकदम गमकदार। मसाला सब दऽ देलियै पूरा। और खाय वाला दुनू दानवे छियै। देखियौ हमसब एम्हर फ्राई वाला चिकन निकालि लेलहुँ। ठीक छै, घरमे पानी पड़लैए। हल्का लऽ लिअ चावल, बाद में फिर खा लेब। और हाँ, देखो मिलाओ एकरा। ओ बस सुनाइते रहन कि भूख लागल है दुआरे। मतलब बेसी मसालो नहि छै, पूरा नेचुरल तरीका से। देखै छियै ऑयलो बेसी नहि छै। खराबी करैके लेल ऑयल नहि ने देलियै। ऑयल देबै तऽ जिमर ओनाहिते छै तऽ जिमर वाला खेबै खाना ने। ओनाहिते गेन एतेक ज्यादा छेबे करे। देखियौ, चिकन बनि कऽ भऽ गेल तैयार आओर पूरा नेचुरल तरीका, कोनो एहिमे बेसी मसाला उसाला नहि। कनि बेसी सीज गेलैए तेलके, कनि टूटि फूटि गेलैए, लेकिन एकदम बनलै हैवी। चलू ठीक छै, तब वीडियो के एतै एंड करै छी। देखियौ, चावल निकलि रहल है, चिकन बनि कऽ रेडी है। चावल बेसी फूलै छै। कनि पानि पड़ता चावलमे, लेकिन ठीक छै। चावल कते दिअ? ठीक छै, भऽ गेलै, छोड़ि दियौ। अभी ना? नहि। एक पता लऽ लिअ ने। कनि नहि, छोड़ि छोड़ि दियौ ने, बादमे लऽ लेबै। फिर बादमे फेर के खोलत, हाथमे लागल ना चावल तऽ। देखियौ, आबि गेलै चिकन। देखै छै, लेग पीस सब टूटऽ लगलै, बेसी सीज गेल छलैए। अभी रह दियौ। देखियौ, ई गुद्दा वाला हमरा दिअ, हमरा हड्डी वाला देब। तब झुंडला। चलो अमन, रिव्यू दियौ खाके। रिव्यू अहाँ देबै, बनेबै तऽ हम गेलियै तऽ हम कथी रिव्यू देबै यौ? नहि, खेलहुँ हेँ। चिकन बनल छै पूरा बढ़िआँ तरीकासँ आओर नहि बेसी ऑयल छै, नहि बेसी मसाला छै, पूरा नेचुरल तरीका जे एगो जिमरके लेल हेबाक चाही। तऽ चलू, फेर दै छी आब। वीडियोमे नहि बनब आब, आब पहिले खाइ पर ध्यान दैके।